बिरनी है। ई पगलबा हमरा बिरनिए से कटा देत, मखमासी सब है। रे कथी भेलो रे? कथी भेलै? ई पागल नहीं बता सन का बिरनी में गेलियै खोचार लाठी लऽ कऽ। बाप रे बाप, आइ जे हमरा गमछा नहीं रहित तऽ भरि मुँह फुला देने रहित। ओ ले कहाँ कोई है? हुआ नहीं देखाई रे, तौनी भगल आँखि में। बाप रे बाप, बता सन का केना केना बचलियै। रे बिरनी, रे बिरनी मार न रे, ए, देहो पर गिर पड़त रे। ऊपरे जाने ऊपरे। ई सार प्लेन हॉकी ह, किंकार ऊपरे से हकबे तो नहीं होता। पागल है बुझाई। पागल है ड्राइवर सार, पगलवा ड्राइवर, पंखा नहीं नची स्पीड में। ओए कतौ नहीं बात कर छे। ए तू भाग ना पागल, बता सन का नहीं तन पागल है रे। रे हेलीकॉप्टर हकै छै, कनि ऊपरी के हाँक ना, ओहि देर में खेत हब, गिर पड़ते रे हमर सब धान नाश भऽ जेतै। ई गाछी के टेर रोपि देने है सार के, एंगल नहीं पड़े। 30 डिग्री में गाछी रोपाई है, 90 डिग्री में गाछी रोपाई है। सारे गाँव में पागल पागल आदमी है। हैं बिजली के तार सब ओहने छोड़ देने है। हम जेना कूद जेबै कहूँ कहूँ, जे हम पकड़ लेबै तऽ मरि नहि जायब, खतरो में खतरा। इह, पछा देने बस जाइ है रे सार। दूध उर ओनी चलो न, दूध उर ओनी कऽ कऽ एह गोरो पीची देत। अही दने उड़ैबे आर्यन 5 हेचो। दुखे दुख, दुखे दुख। सारी बादलो सब है, चलैत रहै छै ने माथामे ठेक जाइए। किनका आर ऊपरी के उड़ न। इह, कोन बाघ छै रे? तोरा से कोई नहीं डराय हो रे। जो न ओनी हरिण सबके खई है। हाँ सर, थुथुर में थुथुर बाघ छै, हमरे पर आक्रमण करबे? 10 किलो मांस नहीं होतो। पुतली पुतली गिरो पड़ते, मरो जेते। अरे भुइये में उड़ न, केला ओते ऊपरी छै? आँखि पाँखि जनमि गेल मरऽ लागी। इह कौआ के देखी न, आ कोई जे गुलेटी लऽ कऽ मारतौ ने तऽ नीचे में गिरबे। इह बता सनका रे, कते बजबी छै? कोन जरूरी उड़े के? भुइये में रहबे तऽ नहीं होता। बाप रे बा, समझाबित समझाबित हमरा पागल बना देत। आँय आई गाय देखी तऽ गाय के देखी, मूर्ख के गोर में अथी बांधि देने लाठी। तोरा कोन सुरक्षा चाही रे? लाठी लेके लड़ाई करे जेबही? दूध दूतो तऽ मुँह सबने बांधि देने जाबी। प्रकट कृपाला दीन दयाला कौशिला हितकारी, हर्षित महतारी मुनि मनहारी अद्भुत रूपंता। जय श्री राम, जय श्री राम। दीन दयाल कौशिला हितकारी, हर्षित महतारी मुनि मनहारी अद्भुत कंता। जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम। नीक आ उत्कृष्ट कंप्यूटर्स लैपटॉप खरीदऽ चाहै छी तऽ भरोसा के एकमात्र नाम पिक्सेल इन्फोसिस। जी हाँ, पिक्सेल इन्फोसिस, जतऽ विभिन्न प्रकारक computers, laptop, desktop, printer, photocopy machine, projector इत्यादि सब बाजार से सस्ता मूल्य में भेटैत छै। हरेक प्रकारक IT सामग्री सभक थोक तथा खुदरा विक्रेता पिक्सेल इन्फोसिस, जतऽ नेटवर्किंग संबंधी संपूर्ण काम कयल जाइत अछि। ओतबे नहि, एतऽ उच्च प्रविधि के सीसीटीवी कैमरा सेहो भेटैत अछि। आ हँ, सीसीटीवी अहाँ के गांव घर कतौ भी जा कऽ जड़ान सेहो कऽ देत। टेली आ आईआरडी में आबद्ध भेल सरल बिलिंग के अधिकृत विक्रेता सेहो छै। विभिन्न प्रकारक computers, laptop, photocopy machine engineer द्वारा मरम्मत 100% गारंटी के साथ कयल जाइत अछि। संपर्क पिक्सेल इन्फोसिस प्राली, बंसी चौक, जनकपुर धाम 9, प्रोपराइटर अकुल प्रसाद साह। संपर्क नंबर 98 5 40 27 0 65 आ 98 0 16 27 0 65।